माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या दर्विणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव त्वमेव सर्वं मम देव देव। ॐ नमः शिवाय। जय भैरवी असुर भयावनी पशुपति भावनी माया सहज सुमति बर दिया गोसावनी सहज सुमति ओम नमः शिवाय ओम नमः बर शिवाय ओम नमः शिवाय। आयो आयो, अहाँ के छी आ ई देख कऽ किया हँसि रहल छियै? एहि दुआरे हँसि रहल छी कि अहाँ भोला बाबा के पूजा करै छियै। देखियौ रे, हिनका पूजा हम किया नहि करबनि? हम्म? इएह तऽ छथुन सृष्टि के रचयिता, जिनका से संसार चलै छै आ जिनका मन में दुख आ तकलीफ होइ छै, हिनका पूजा केलासँ ओकरा दुख जे है दूर भऽ जाइ है। ताहि दुआरे हिनका पूजा हम हमेशा करैत एलियनि हन। बाप रे बाप, आइयो हिनका से हम जे मांगबै से दऽ देतै हमरा? हाँ, एक बेर पूजा कऽ कऽ देखियौ हिनका, अहाँके जे मोनक बात होतै सबटा पूरा भऽ जेतै, बुझलियै? बाप रे बाप, हम तऽ अखनते हम पूजा करै छियै आ हम मांगबै तऽ पूरा कऽ देतै ना? देखियौ देखियौ, मांगि कऽ अहाँ। हे भोले बाबा, हे भोलेनाथ, हम चौदिस घूमि लेलू मुदा कतौ नहि कोई नौकरी पर राखे के राजी है कन। आ सौंसे दुनिया हम बौआ गेलू, सब भगा देलक। हमरा में कोन एहन कमी है? देखियो तऽ हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा सब किछु छेबे छी आ तैयो नहि कोई राखे है। हे भोले बाबा, हमरा एहन नौकरी लगा दे कि पेटो पर हम रहे के पर राजी भऽ जायब। की कहलियै? हाँ, हम सही बाजि रहल छी मालिक। पेटो पर रहि के अहाँ नौकरी कऽ लेबै? हाँ, हम तऽ पेटो पर रहि के नौकरी कऽ सकै छियै। ई की अहाँ बाजि रहल छी रे? अहाँके तऽ परो परिवार हैत ना? ऐं, तऽ अहाँके तऽ किछु चाही ने नौकरी करबै तऽ? ये सुनू ना। आँय। कहै छी अपना बौआ सबके खिलाबैके लेल और गैया सबके देखऽ लेल, घर दुआर देखऽ लेल तऽ एकटा नौकर जरूरी छै ने, तऽ हिनके किया नहि राखि लियल जाय? से तऽ सहिए कहै छियै मालिक। हाँ हाँ मालिक, हमर हमरा अहाँ नौकरी पर रखबै? किया ने बौआ? ऐं रे, नीक लोक भेटतै तऽ हम किया नहि रखबै नौकरी पर? मालिक, अहाँ हमरा नौकरी पर राखू, अहाँके हम बहुते सेवा करब, बहुते सेवा करब, सब कुछ करब, माल जाल लकड़ी काठी अहाँके फूल आनि के देब, सब किछु हम आनि आनि के देब, कोनो चीज में कमी नहीं करब। बौआ, अहाँके नाम की भेल? हमर नाम? हाँ। हमर नाम उगना भेल। ओ उगना। हाँ। नाम तऽ बड़ नीक है बौआ। बौआ, अहाँ पेटो पर रहि के काज कऽ लेबै? हाँ, हम सब के पेटो पर रह के काज कऽ लेब। तऽ फेर परिवार कोना चलतौ? आँय? सब भोलेनाथ के कृपा छै, सब भोलेनाथ के कृपा छै। अच्छा सुनू बौआ, हम अहाँके रखे लेल राजी छी, मुदा जे जे काज हम कहब अहाँके से से करबै ने? हम मलकिनी, हाँ हाँ, हम सब काम कऽ देब, सबटा काम कऽ देब हम। तऽ सुनू, हम कहै छी सुबह उठि कऽ झाड़ू पोछा करऽ पड़त, बर्तन भासन सेहो धोअ पड़त, और एतबे नहि, गाय छै हुनका कुट्टी खियाबऽ पड़त, झाड़ू पोछा मतलब गोबर करसी सब करऽ पड़त। दूटा बच्चा यऽ हमरा घरमे, तेकरो ख्याल रखऽ पड़त, और मालिक जब भी पूजा करऽ जैथिन तभी हिनका लेल फूल तोड़ि कऽ लाबऽ पड़त, पूजा के थाल सजा कऽ दिअ पड़त, भनसा भात सबटा करऽ पड़त आ अहाँके। पूरा मंदिर के सेहो धोअ पड़तै, बुझलियै? बाजू ना बुआ अहाँ। मलकिनी, एहि एहि बात के अहाँ टेंशन नहीं लिअ, ई तऽ हम चुटकी बजेबै आ सबटा काम भऽ जेतै। देखियौ आइ रो उगना, हाँ। ई तू की बाजि रहल छै? हैं? जेना बुझाय कि आसान काम छै कि चुटकी बजेबी आ भऽ जेतै पूरा। ओ मालिक, ई तऽ हमरा लिए आसाने काज छै ना। देखियौ देखियौ जे जब तोरा काम करऽ पड़तौ ने तब बुझेतौ कि काम में की मेहनत लगै है। ये सुन ना। आय। हमरा नहीं लागैया कि हिनका से अच्छा कोई नौकर हमरा मिलत। एकरा ले चलू घर, जब ई पेटे पर रहे लेल राजी छै त अपने के जे विचार सरकार। हाँ। रख लियो हिनका, हैं? एगो ने एगो तक चाहिए ना घर में हाथ बटावे वाला। ठीके कहै छै। त उगना, हाँ। चल हमरा घर। ठीक छै मलकिनी, चलू अभिये से हम काम पर भिड़ जेबै। अले उगना, ई पकड़। हाँ। चल। चलू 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 चलू। हर हर महादेव, जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय, चल। ओम नमः शिवाय। चल चलू चलू। जटाटवी गलज्ज्वलप्रवाहपावितस्थले गले गलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव। हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरणम तिहार। प्रिय कहू ना। आइ पहिला सोमवारी के जे जल हम भोलाबा के ढारलियन, हाँ। ए तते हमरा जे है मन शांत बुझाई है, ततेक मन शांत बुझाई है से मत पूछू। सही बुझलहुँ कि बात नहि? छै, भक्ति में बहुत शक्ति छै। हाँ। आ देखियो, देखियो उगना के। बड़ा नटखट लगै लेकिन अहाँके उगना। पूरा नटखटिया छै कि। की मालिक, हाँ। आबि गेलियै? आबि गेलियै। इएह अपन अंगना भेलै? हाँ, इएह छै हमर छोट सन कुटिया। ई की बाजि रहल छै मालिक? ई तऽ कते बड़का है कन। हाँ? देख ली उगना, कुटिया हमर नीक छै। ए मालिक, बहुत बड़का कुटिया अहाँके तऽ है कन मालिक यौ। अहाँ कहै छियै छोट है। प्रिय लू, एहि थाली के घर में राखू। मालिक। हाँ। आ एकरा कतऽ रखिए? लाउ उगना, इहो हम दियौ लऽ ने जाइ फूल छी। डलिया। लिअ मालकिन, लिअ। जाओ, एहि घर में राखि देबै, बुझलियै? हाँ। आ नीक जकाँ खाना बनाबू। ठीक। बुझलहुँ? खीर आ पूरी प्रेम से बना, बुझलहुँ? हम्म, जा, जाइ छी हम। जा। मालिक। आ तब तक हम उगना से सेवा करवा रहल छी। उगना। सेवा, सेवा बैस, तऽ हम बैस, झट बैस, सिना बैस। अहाँके करै छी। अहाँ कहू, खाली कहू ने मालिक। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। उगना। हाँ मालिक। आओ आओ बैसू। नहीं नहीं मालिक, अहाँ जरे हम केना बैस सकै छियै अहाँ चौकी पर? हाँ? ये उगना, ई कुल्हा तू खाइत रहया बराबर, बुझला? हाँ हाँ। कनी नीक जकाँ ससार ना। ठीक है मालिक, अभिये हम ससारि दै छी चुटकी में। ई तऽ हमर काम छै केना। हाँ। कतेक नहि दौड़ बढ़ा रहै है, नहि इधर सिधर घुमैत रहै छी। हाँ। जे कोनो खद्धा में जे टांग हमर पड़ि गेलै से बुझाइया मेच पड़ि गेल, से बड़ दुखाइत रहैया। ई तऽ मालिक अहाँ सोचियौ तुरंत ठीक भऽ जायत। हम देखियौ जाते छियै केना से। नीक से कनि जा। देखियौ मालिक, कुछ आराम भेल? ए जेना बुझाया कि पूरा दर्दे तू खत्म कऽ देलही। उगना। हाँ मालिक। अरे बाँके में तोरा हाथ में जादू छौ। देह छुलही आ जेना बुझेलै कि शरीर में से जे पूरा दर्द खत्म भऽ गेलै। हाँ, ई तऽ चुटकी के काम है ना मालिक। उगना। हाँ मालकिनी। सुना, जो कनी गाय के देखिया घास लगा दिए आ हाँ। गोबर उबर जो होतौ से हटा दिए। हम ठीक मालिक छै के दबा दै मालकिनी, छी। हम अभिये एलू, तुरंत गेलू आ तुरंत एलू हम तऽ। आ सुनौ ना। हाँ। जल्दी अइहे, कनी घरो के काज सब पड़ल छौ। ठीक छै मालकिनी। बछड़ा पियाय ना। बड़ नीक भेल जे एकरा राखि लेली अपना सब। वाह, सबटा काम काज ई कऽ देतै तब ने अपना सबके आसान हेतै। हाँ। की? सही बात कहै छै। हाँ हाँ। उगना लेकिन बड़ा चंचल है। चंचल है कि पूरा नटखटिया छै। आ ई कोनो काम में हिचकिच नहि करै छै, जे कहै छियै सब में तैयार भऽ जाइ। सही बात छै। या हो छै छी तू सब। हम तेज छियै, हम उदना छियै, उदना। हाँ। हम टिकी छुही। हमर पीकी के जादू देखबी तू सब। दम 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 दम। देख, चुप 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 चुप। रे उगना। हाँ मालिक। रे इधर आ ना रे, जरूरी काज छै। रुक रुक रुक, हम मालिक बचबै है कन, हम आबै छौ मालिक। हाँ हाँ, सब ओतै रहिए। आइया एलू। हाँ मालिक, कहियौ। कतऽ तू देर लगा देलही? बछड़ा के कनी दै लगलिए ना, घास आनि के देलिए। अच्छा ठीक है ठीक है। कहलियौ कि एक जगह चलबी हमरा संगे? किया ने मालिक, किया ने जेबै हम? तऽ चल। कतऽ मालिक? अरे एकटा सौराठ जगह छै ना। हाँ हाँ। ओतऽ कोनो सभा छै। हाँ। ओतऽ जेबाक है, बुझले? ठीक छै मालिक। ताहि दुआरे चाहै छी कि तू संगे संगे चलबा तऽ ठीक रहतै। ठीक छै मालिक, चलू चलू। ठीक छै। तऽ कहलहुँ कि जे हम जा रहल छी सभामे। ठीक छै। धिया पुता पर ध्यान राखब। ठीक छै, जल्दी आयब मुदा। ठीक ठीक, चल जल्दी चल ना रे, हमरा भोरे जेबाक छलै। चलू मालिक चलू। लेकिन कते देर भऽ गेलै से बुझै छी तू? चल। मालिक। हाँ। लाउ ना ई पोटरी, हम लऽ लै छी। ओ लाउ। ले ले। लाउ लाउ लाउ। राख। चलू मालिक चलू। चल चल चल। मालिक। हाँ। ई तऽ बहुत घना जंगल छै। अरे यह जंगल के पार केला के बाद ना गांव छै, जलहीन। अच्छा। हाँ, किछे दूर छै आ बचल। चल। अच्छा, अब कमे दूर है कन बचल? हाँ हाँ हाँ, कमे दूर छै बचल। चल उगना चल। चल। उगना। हाँ मालिक। कहलियौ कि रौदा में चले चले हाँ। जेना बुझाया कंठ हमर छी सूखि गेल, बुझले? अच्छा। ताहि दुआरे चल छाँह में बैठ के कनी आराम करै छी। चलू मालिक चलू। के बाद चलल जेतै की? ठीक छै मालिक। चल। ततेक ने प्यास लागि गेल जे हाँ। मत पूछ, जेना बुझाया जे कंठ पूरा साफ गेल। मालिक। एतै ठीक है एतै। हाँ हाँ हाँ। एहिमे कुछ कुछ सामान छै तऽ एहि पर केना बैठेबै? ठीक छै मालिक। कहलियौ कि हाँ। पानी के देखी ना कतौ प्रबंध करना, हमरा पानी? प्यासे नहीं रहल जाइ हो। पानि पीबै मालिक? हाँ। अच्छा ठीक छै मालिक, हम कतौ व्यवस्था करै छियै अभिये, तुरंत हम जाइ छी आ तुरंत आबै छी। रे तू तऽ तेना नहि बात करै जेना बुझाइ कि चापाकल कतौ गड़ाल है, धाँइ से भरि कऽ लऽ एबै। ई तऽ मालिक चुटकी के काम छै, चुटकी बजेबै आ तुरंत पानि भरि के हम चलि एबै। देखियो देखियो क्या नटखटिया है रे। एहि बात के तू आसान बुझै छी? पूरा तोरा खोजे पड़तौ जे पानी कतऽ है आ कतऽ नहि। ताहि लए मालिक अहाँ नहि घबराउ, हम जाइ छी आ हम तुरंत गेलहुँ आ तुरंत एलहुँ। ठीक है ठीक है, जो। ठीक छै मालिक। जो कतौ से जल्दी ला। ठीक छै मालिक, हमरा अहाँ प्यास एतऽ रहब बैसल। प्यासे हमरा नहि रहल जाइ हौ, जल्दी आ। ठीक छै मालिक। बाप रे। प्यासे पूरा ठोर सूखल जाइ। तरक्की धिन तरक्की धिन तरक्की धिन धिन ता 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 धिन तीन तीन धिन। आय विद्यापति जी के जल के बिना कंठ सुखा रहल छनि। आय हम विद्यापति जी के एहन जल पिएबै कि सब प्यास बुझा जेती। जय माँ गंगे, जय माँ गंगे। जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका। जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका। मट्टमट्टमट्टमन्निनादवट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः। शिव शिव कोटि कोटि प्रणाम। शिव शिवं शिव शिवं शिव शिवं शिव शिवम्। अखन धरि जे है उगना नहि आयल हँ, आ प्यास से हमर कंठ सुखल जाइए। आ कतऽ गेलै उगना, कतऽ नहि से नहि जानि, कतऽ गेल। मालिक, मालिक, मालिक। उगना। ई लिअ चल, आब अहाँ ग्रहण करू, लिअ। चल एला। हाँ। एहन सुंदर जल, शीतल जल, अरे कहाँ मिल गेल? मालिक, आम खाय से मतलब राखू, गुठली गिने से ना, समझलू मालिक? ओह, पहिले हमरा प्यास बुझाबे दे। अहाँ पहिले प्यास बुझा लिअ। कंठ हमरा सुखल नहीं तो जाइए। प्यास बुझेबै नहीं तऽ कंठ एनाहिते सुखि जे। जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय। उगना। हाँ मालिक। ई कोनो साधारण जल नहीं बुझा रहल छौ, ई तऽ पूरा गंगा जल के स्वाद बुझा रहल है। किया नहीं, किया नहीं बुझेते मालिक? आय, एक तरफ गंगा मैया आ एक तरफ कमलेश्वरी आ बीच में अहाँ बैसल छियै, आँय, तऽ बुझेते नहीं गंगा जल? ई तू की बाजि रहल छ? अतेक घना जंगल में एक बूंद पानि नहीं कतौ नजर आ रहल है, आँय? आ गंगा मैया कमला मैया कतऽ से एथुन? है ना बगले में मालिक, है बगले में। ने उगना, तू जे झूठ बाजि रहला हन। नहीं मालिक, सही हम बाजि रहल छी। एहि जंगल में कतौ धार बहिते ने है, न गंगा के बहै छै आ न कमला के बहै छै। है ना मालिक, अहाँके जल पिए से मतलब छल ना? जल पिलिए कि नहीं? आँय, पिलिए ना? ई जल जखन से पीलौ हन, हाँ, तखन से तोरा पर शक जाइ है कि आखिर तू गंगा जल लेलही कहाँ से। मालिक, अहाँके हमरा पर शक बुझाइए? हाँ। शक बुझाए तऽ चलू, आइ शक के दूरे कऽ दै छी। चल चल, तू देखा, चल देखा ई गंगा जल कहाँ से ले ले। चलू, चल चल चल। चल चल, जल्दी आ। चल चल। देखा हमरा ई गंगा जल कहाँ से ले ला तू। आह, आह, पूरा शक हमरा बुझा रहल है। आउ आउ आउ। आब अहाँ देखबै कहाँ से जल आनने छलियै। हाँ हाँ, जल्दी देखा ई गंगा जल तू कहाँ से ले ला से। ठीक है, अहाँ तैयार रहू देखै लए, हम देखबै छी अहाँके। हाँ, देखा उगना। ठीक छै। ॐ शं ॐ शं शिव शम्भो ॐ शं ॐ। जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका। जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका। मड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः। शिव शिवं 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 शिव शिवम्। बाबा, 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 धन छी, धन छी अहाँ जे हमरा साक्षात दर्शन देलहुँ हन। हे प्रभु, साक्षात दर्शन कऽ के अहाँ जिंदगी हमर धन कऽ देलहुँ, जिंदगी हमर धन कऽ देलहुँ सरकार। प्रभु, इंसान अहाँके बरसों बरस तपस्या करैत रहि जाइ है, लेकिन अहाँ हुनका दर्शन नहि दै छी, लेकिन आइ कोना कोना हमरा दर्शन देलहुँ प्रभु। विद्यापति, तोहर भक्तिसँ हम बहुत खुश छी। जे भी भक्त सच्चा मोनसँ सच्चा भावसँ हमर पूजा पाठ करैए ओकरा हम कोनो ने कोनो रूपमे जरूर दर्शन दै छी। बाज, तोरा की चाही? प्रभु, अहाँ हमरा दर्शन देलहुँ, एहिसँ बढ़ि कऽ हमरा किछु नहि चाही प्रभु, किछु नहि चाही। बस अहाँ अपन कृपा हमरा ऊपर हमेशा बनेने रहू। एहिके बढ़ि कऽ हम किछु नहि कहब प्रभु, किछु नहि कहब। धन्य छी अहाँ सरकार, धन्य छी जे आइ साक्षात अपन रूपमे हमरा दर्शन देलहुँ। सत सत अहाँके प्रणाम कऽ रहल छी। जय भोले शंकर, जय भोले शंकर। जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका। प्रभु, एकटा बात हमरा मनमे उचरि रहल यऽ कि अहाँ उगना बनि कऽ आ हमरा सेवा केलहुँ। ई बात अहाँ किया केलहुँ प्रभु? ई बात अहाँ किया केलहुँ? विद्यापति, जे भी भक्त सच्चा मोनसँ सच्चा भावसँ हमर पूजा पाठ करैए ओकर हम अवश्य सेवा करै छी, कोनो ने कोनो रूपमे जरूर दर्शन दै छी। धन्य छी प्रभु, अहाँके महिमा अपरम्पार यऽ, अहाँके महिमा अपरम्पार यऽ। जय भोले शंकर, जय भोले शंकर। विद्यापति, ई सब बात ठीक छै, मुदा एगो बात तोरा कहैत जा रहल छियौ। कोन बात प्रभु, कोन बात? हम जे तोरा घरमे उगना बनि कऽ तोहर सेवा सत्कार कऽ रहल छियौ, ई बात तू ककरो नहि कहिहें। जहिया ई बात तू ककरो कहि देमे तहिया हम तोरा घरसँ चलि जेबो, फिर वापस कहियो नहि एबो, कहियो नहि एबो। प्रभु, अहाँ जहिना कहबै हम ओहिना करबै। ई जे बात अहाँ बजलहुँ हँ, ई बात हमरे अहाँके बीचमे रहतै। मुदा एकटा बात कहै छी कि हमरा जिंदगीसँ दूर कखनो नहि जायब, बुझलहुँ? कखनो नहि जायब प्रभु, कखनो नहि जायब, कखनो नहि जायब। हमेशा अपन चरणके हमरा दास बनेने रहब, हमेशा अपन चरणके दास। प्रभु, कखनो नहि जायब। उगना? हाँ। तो? हाँ, तऽ हम नहि तऽ के? आँय, अखन हम की कहलहुँ अहाँके? सब बात बिसरि गेलियै? नहीं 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 नहीं, कोनो बात नहीं बिसरलिए। हाँ। सबटा याद है, सबटा बात हमरा याद है सरकार। आ हे, जना पहिले रहै छलियै नौकर मालिक के रिश्ता, हाँ, तहिना रहै देबै। नहि तऽ की कहने छलहुँ अहाँके हम अखन? हाँ हाँ प्रभु, अहिना रहतै। हाँ। जहिना नौकर मालिक के रिश्ता पहिले छलै तहिना रहतै। हाँ, तऽ चलल जाय घर। लेकिन प्रभु, हमरा छोड़ि के कखनो नहि जायब। देखियौ, फेर अहाँ भूलल जाइ छै बात के, बिसरै छियै अहाँ। चल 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 चलू घर, आब चलू। जनैते उगना छलू तनैते उगना कहबै अहाँ। हाँ हाँ, हम हाँ। उगने कहबो। चलू मालिक, चलू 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 चलू, तऽ चलू चल चलू घर, चलू चल। मोर मालिक खोजे भांग के गोला रे, आय हम भांगिया पीसब। मोर मालिक खोजे भांग के गोला रे, आय हम भांगिया पीसब। मोर मालिक खोजे भांग के गोला रे, आय हम भांगिया पीसब। मोर मालिक खोजे भांग के गोला रे, आय हम भांगिया पीसब। मोर मालिक खोजे भांग के गोला रे, आय हम भांगिया पीसब। उगना? मोर मालिक रा उगना? खोजे भांग के गोला रे, आय हम भांगिया पीसब। की कर रहल छै तू? देखे नहि छियै मलकिनी, आइ हम भांग पीस रहल छियै। गिदैया गिदैया, तऽ तू आब भांगो पीसऽ लगले नहि? आइ रौ, तू जहिया से हमरा घर में एले हँ, किछु ने किछु किछु ने किछु हर दिन तू उल्टा पुल्टा काम करते रहै छी। ई भांग खाए लगली तू आब? नहि मलकिनी, आइ मालिक लिए हम भांग पीस रहल छियै। मालिक कहलकै थकान बहुते दिन से हो का, जो कनि भांग पीसने या, ताहि दुआरे ओ, तऽ एलियै। मतलब मालिक के लिए तू भांग पीस पीस के तू ही खुआबै छै नहि? हाँ। तैं मालिक हर दिन रहैया भकुआइ। सब तोहर गलती के वजह से गेल छी बुझले ना। की भेलै मलकिनी, किया एते तमसायल छियै? तमसेबौ नहि, तू जहिया से हले बिस्फी गांव में तहिया से तू एकदम भगदड़ मचा कर रख देले छी, हलचल मचा कर रख देले छी। ओ हम भगदड़ मचा देलियै? बाप रे बा, हमरा तऽ कोई कहबे नहि करै छलै। उगना तो तू एते चढ़ गेली, अब मुंह लागल जवाब दिए लगले। कहाँ मलकिनी, अहाँके कहाँ हम मुंह लागल जवाब दै छी? आँय? जे मुंह लागल तू जवाब दिए लगले अब, बुझले नहीं? बच्चा सबके की जादू टोना कऽ देले छे जे जहाँ जाइ छे तहाँ सब बच्चा सब तोरे पीछा भऽ जाइए। और ओतबे नहीं, गाय के तू की कऽ देले छे जे हमरा हाथ से तो घास नहीं खाइए, आ तू जाइ छे तऽ घास खाइए। हम दुहा जाइ छी तऽ लोटो नहीं भरैए, आ ई दुहा जाइए तऽ बाल्टीन के बाल्टीन भरि दैए। नहीं जानी हमरा घर पर आकर की जादू टोना कऽ देने गांव में मोहल्ला में, हमरा तऽ समझ में नहीं आबैए। लागै छौ ना? बाप रे बा, हम जादू टोना कऽ देलियै गाय के। बस करू ना, ज्यादा बसगिरी नहीं कर। तोरा मालिक माथ पर बैसा लेल कहन, लेकिन मुदा हम माथ पर नहीं बैसा देबो उगना, बुझले? जते मालिक तोरा मन चढ़ा देने छौ ओतबे हम तोरा मन उतार के छोड़बो। तोरा नहीं हम आइ बाहन से छाटि देली नीक जकाँ तऽ हमरो नाम समझ ले, याद रखी। मलकिनी ई की कहि रहल छी अहाँ? आँय, काम में कोनो कमी रहै है? उगना कहलियो नहीं, छोड़ भाग भाग, छोड़ तू भाग, तू आय के बाद तू पीस नहीं सकली हस। नहीं जाने तू तो हमरा सनका के धऽ देले छौ उगना, एको दिन तू नीक जकाँ काज नहीं करै छे। तोरा काम से हम बहुत परेशान भऽ गेल छी उगना, बहुत परेशान भऽ गेल छी। तो ई गांव के तू सब जगह तू कर हलचल मचा के तू ई गांव के की कऽ करे नहीं समझ में आबै छै तोरा। आ नीक जकाँ नहीं झाड़ि देलियौ तो फिर हमरा नाम याद रखी। आइए के दिन में तू उदन पाना करना छोड़ देबे या तो तू हमरा घर से भागि जेबे, ठीक है ना? उगना तोरा बार बार सिखाबै छौ, बार बार सिखाबै छौ, बार बार सिखाबै छौ, एना नहीं कर, एना नहीं कर। मतलब तू हमरा मुँह लागल जवाब दिए लगले, मुँह लागल। छोड़ दिया ना मलकिनी। तू आइए के बाद भागि जेबे, नहीं तो छोड़ दिया ना मलकिनी, बाप रे। तू तू हमरा घर में आकर सब सब मलकिनी छोड़ दिया ना, किछु उल्टा छोड़ दिया ना उल्टा मलकिनी, उल्टा छोड़ दिया ना मलकिनी, छोड़बो नहीं हम। हमरा छोड़ दिया ना मलकिनी। ई की कऽ देलियै ये? ई की कऽ देलियै? ई पागल भऽ गेल हो ना? ई साक्षात महादेव के यहाँ बारन से मारि बैसलियै। महादेव ई तऽ साक्षात महादेव छथिन। ई की कऽ देलियै? एते बड़का गलती अहाँ कऽ देलियै। ई की बात चल छी अहाँ? सही कहै छी। ई जे उगना के रूप में अपना अंगना में रहैया, ई तऽ साक्षात महादेव छथिन। महादेव आ यहाँ हिनका बाहन मारि बैसलियै। महादेव? हाँ, ई साक्षात महादेव छथुन। कहाँ छथिन महादेव? महादेव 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 ई की बोल? उगना उगना, ये उगना कहाँ गेलै? उगना रे, उगना तू कहाँ छ रे? सुनो ना उगना रे, उगना ये उगना कहाँ चलि गेलै हमरा छोड़ि कऽ? अहाँ ई की बात चल छी? उगना महादेव कोना भऽ सकैया? अहाँ पागल छी हैं? रे वएह साक्षात महादेव छलखुन, साक्षात महादेव। लेकिन ई केना संभव भऽ सकैया? की बताउ अहाँके, ओहि दिन नहि गेल रहियै सौराठ सभा में आ उगना के साथ में लऽ गेल रहियै। हाँ। जाइत जाइत रास्ता में ततेक नहि हमरा प्यास लागल, ततेक नहि प्यास लागल जे ओहि घना जंगल में कतौ पानी नजर नहि अबै, लेकिन उगना के कहलियै तऽ तुरंत में कहाँ से नहि कहाँ से ओ गंगा जल उठा कऽ लेलकै। आ पीबते ओ गंगा जल हमर जे प्यास बुझि गेल, तखने जे उगना पर हमरा शक बुझाय लगल कि आखिर ई गंगा जल उगना लेलकै कतऽ से। आ हम जिद कऽ देलियै कि प्रभु अहाँ दर्शन दू, के छी के छी? तऽ घनघोर जंगल में लऽ जाकऽ उगना आ साक्षात महादेव के रूप में दर्शन देलखिन। आ ओ दर्शन पाबि कऽ हम धन भऽ गेल। बाप रे बा, एते बड़का हम गलती कऽ लेलियै, महादेव के हम झाड़ू से मारि बैसलियै। हम तऽ बहुत बड़का पाप कऽ लेली। अरे पाप अहाँ नहि, पाप तऽ हम कऽ लेलियै, कियाकि महादेव जे समय प्रकट भेल छलखुन तऽ हमरा कहने छलखुन कि विद्यापति जी अहाँके यहाँ पर जे हम नौकर के रूप में रहि रहली हन आ हम जे अहाँके दर्शन देलहुँ हन तऽ ई बात केकरो नहि कहबै। एहि समय में हमरा ओ बात मुंह से छूटि गेलै, ताहि दुआरे अंतर ध्यान भऽ गेलखुन। मुदा हम उगना के बिना एक पल नहीं रह सकै छी, एक पल नहीं। सुनू, अहाँ एते व्याकुल नहीं हो। की भऽ गेलै? उगना नहीं छथिन तऽ हम सब महादेव के पूजा करैत आ रहल छी और महादेवे के पूजा करब। जे गलती भेल जरूर माफी कऽ देथिन। नहीं, किछु भऽ जाए लेकिन उगना के बिना हम एक मिनट नहीं रह सकै छी। जहाँ होतै तहाँ उगना के हम खोजि लेबै। शांत भऽ जाउ। उगना, ए उगना, उगना, सुनू। उगना, उगना। हे प्रभु, हे महादेव, हमरा से कते बड़का गलती भऽ गेल। हम अहाँके नहीं समझ पेलहुँ प्रभु, हम नहीं बुझि पेलहुँ कि अहाँ महादेव छी। रे उगना, रे उगना, रे कहाँ गेले रे? रे हमरा छोड़ के तू कहाँ गेले? हे प्रभु, हे महादेव, हमरा छोड़ के कहाँ चलि गेलू? हमरा छोड़ के कतऽ चलि गेलू? हे महादेव, रे उगना, रे उगना, रे उगना, रे उगना, रे कतऽ गेले रे? रे उगना, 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 उगना, रे उगना, रे तू कहाँ गेले? रे उगना, रे उगना, रे उगना, उगना, रे उगना, रे उगना, रे कतऽ तू हमरा छोड़ि कऽ चलि गेले? रे उगना, रे हमरा से की गलती भेलै जे छोड़ि कऽ चलि गेलै तू हमरा? हाँ? रे उगना, रे उगना, रे किया छोड़ि कऽ हमरा चलि गेलै? हे प्रभु, कोन गलती भेल हमरा से जे हमरा छोड़ि कऽ चलि गेलौ? हे महादेव, महादेव, यदि हम सच्चा भक्ति केने होबै अहाँके तऽ अंतिम बेर हमरा प्रकट भऽ कऽ दर्शन दिअ, अंतिम बेर प्रकट भऽ कऽ दर्शन दिअ महादेव। विद्यापति, आँखि खोल। प्रभु, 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 हमरा से कोन गलती भेलै जे अहाँ छोड़ि कऽ हमरा भागि गेलहुँ बीच मझधार में? किछु अहाँ से तऽ नहि मंगने रही, आ मंगने रही तऽ बस अहाँके चरण के धूल कि हमर दास बना कऽ अहाँ राखू, हमरा दास बना कऽ राखू प्रभु, हमरा दास बना कऽ राखू। विद्यापति, याद कर हमरा तोरा बीच की शर्त भेल छलो। प्रभु, प्रभु, समय किछु एहन छलै जे ओहि बात के नहि हम याद कऽ कऽ, हाँ, हम ओ बात कहि देलियै सरकार, ओ बात कहि देलियै, ताहि दुआरे हमरा छोड़ि के नहि जाउ आ क्षमा कऽ दू सरकार, क्षमा कऽ दू प्रभु। विद्यापति, आइ हम तोरा आखिरी दर्शन दऽ रहल छी, आइ के बाद हम कहियो दर्शन नहि देबो। नहि प्रभु, प्रभु, हमरा मुक्ति दऽ कऽ जाउ अहाँ। एहि दुनिया में जीव कऽ हम की करब प्रभु, हम एहि दुनिया में जीव कऽ की करब प्रभु? हमरा चरण के दास बनाओ, एहि जन्म से हमरा मुक्त करू प्रभु, एहि जन्म से हमरा मुक्त करू, एहि जीवन से हमरा मुक्त करू, मुक्त करू प्रभु, मुक्त करू प्रभु, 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 प्रभु। कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।